ठीक टाइम पर अहाँ आबि गेलहुँ की नहीं, लेकिन टाइम से जब कुटाइम हो जाए तो बात गड़बड़ आ जाए। देखियो जेना समय पर टटका भात नहीं खेबै आ समय ज्यादा भ जाए तो बस बस बसिया भ जाए है। ढोरा बाबू हाँ सब और सब कहियो बढ़िया छियै ना? अरे बढ़िया किया नहीं रहबै सरकार, आय बढ़िया हुए ला ना जे है दिन रात हम सब जे है मेहनत करै छी खेत पथार में अपन जे है घर परिवार चलाबै ला। ई हमर भेल जटका बेटा भेल आ उ छोटका बेटा भेल, बुझलियै? इएह भेलखिन। हाँ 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 हाँ। आ तो यह लड़का के शादी अपने करबै? हाँ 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 इएह है इएह है। ओ नमस्कार। नमस्कार। अपने की करै छियै बउआ? कंपनी चलबै छियै। कंपनी चलबै छियै? हाँ हाँ हाँ। कोन कंपनी? गाय जेना गोबर कऽ दै छै तऽ ओकरे टाल लगवा दै छियै। की कहलियै? गाय जेना गोबर कऽ दै छै ने गाम घर में, हाँ। ओकरे टाल लगवा दै छियै। टाल लगा दै छियै यानी हाँ। गोबर उठा कऽ तब टाल लगबै। हाँ। है है छोड़ा जी बैठू ना बैठू ई कोन बात सुन रहलियै? जा जा ढोरा बाबू अहाँ के बेटा गोबर उठा उठा कऽ टाल लगबै। ढोरा बाबू बैसू ना बैसू ना बैसू ना, बतबै छी डिटेल में बतबै छी, पूरा डिटेल में बउआ बता के। गाम घर के जे माल जाल होइ छै ने सरकार, हाँ हाँ, वएह माल जाल के गोबर से हम गोइठा ठोकवा देलहुँ। आ गोइठा ठोकवेला के बाद हमर शीशा वाला एगो ऑफिस छै। शीशा वाला ऑफिस? हाँ हाँ हाँ। ओहि ऑफिस में की केलहुँ जे ओहि ऑफिस में रखवा देलहुँ आ उएह ऑफिस से देश विदेश सप्लाई केलहुँ। आहि रे बा, ई कोन कंपनी है यो? बाप रे बा, अहाँ छोटा मोटा कंपनी बुझै छियै यौ? एहिमे बड बचत है बड। आई ओ माल जाल के जे गोबर अहाँ उठा कऽ आ गोइठा ठोकबै छै, कोन बड़का कंपनी भेलै? आई अरे बा यो हमरा परसुओ खुना 2 गो ट्रैक्टर गेलै बीकानेर गेलै, एक 2 ट्रैक्टर एकदम गोइठा भरि के एकदम तिरपाल से बान्हि के आ तकर बाद भेजल गेलै हन। कते पाइ के छलै उ गोइठा? 2 टेरा पता है 10,000 के छलै, 10,000 के एक ट्रैक्टर। ओ एगो चिपड़ी आबै छै 1 रुपैआ के, अगर ढोलका लेबै तऽ 50 रुपैआ के, एना बुझियौ। बुझियौ महंगा है यो। लेकिन अहाँ के कंपनी बहुत जे है अजब तरीका के है। यो ढोरा बाबू एहि कंपनी में तो खर्चो नहीं बेसी, खर्चो नहीं है कन। से तो सही है, एकेटा है कन, एकेटा है कन जे लेबर सब लागल ठोकै में ओकरा सबके खर्चा पाइ लागैत। हाँ, गोबर सब में कोनो खर्चा नहीं। अरे गाम गाँव गाम गाँव ओनाहिते माल जाल कोई रास्ता पेरा पर कतौ से उठा सकै छी उएह न। आइयो तऽ माल जाल जहाँ तहाँ जे हगि दै छै आ उठा लै छियै तऽ ओते जे झुंड में यहाँ के जे आदमियो सब जहाँ तहाँ गोबर कहैत रहै है, आँय ताहिके मतलब ओकरो गोबर उठा लैत होबै। हट हट ढोरा बाबू ई की बात बाजलू यौ? ए सुनै छी लाबू ना बचिया के आबि गेलखिन, कते बात चलि गेलै। नमस्कार समधी। नमस्कार नमस्कार। भाभी तनी पकड़ो तो 1 मिनट। हाँ हेलो। हेलो। हाँ डार्लिंग फोन किया नहीं उठाबै छियै? अरे अहाँ बुझै नहि छियै, घर पे मामा सब हमर आयल छथिन अखन। मामा सब? कोन मामा? हम बाहर से मामा एलखिन हन, दिल्ली से मामा सब हमर एलखिन हन। कनी बतिया लिअ ने पहिले। बाद में बात करब हमरा से, अभी रखू, मामा सब आयल छथिन। चलो दाइ। तब चुनालाल जी हाँ हाँ देखियो आबि गेलै बचिया हमर। रख रखू बुआ रख राखू राखू। केकर फोन हो गे? हेलो केकर फोन है? खुश रहू खुश रहू। बुझाय मौसा के फोन होतै। कहै छलखुन सारू भाई के हमहूँ आबू। बैठू कुर्सी पर, बैठू कुर्सी पर, बस बसू। हाँ आब जे चुनालाल बाबू, हाँ हाँ, अपने के जे बात पूछबाक है से खिरियार के पूछ सकै छी। हेलो हेलो की कहै छी? कतला बार बार फोन करै छी? कनी आउ ने बतिया लिअ ने कनी। अभी रखू ना, घर पर कहलहुँ ने मामा सब आयल छै। अच्छा रखू। हे कन्या हां फोन आबि रहल छै हम की जाने जखनी से गेस से कल अखनी से फोने बजै छै दाइ सोनल बाबू हां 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 ढरा बाबू कहियो बच्चिया हमर आबि गेल बुझलौ जे अपने के पूछबा के पूछ सकै छी ये बड़ सुंदर है अहाँ के बच्चा जे बात है आय बड़ सुंदर है यो ढरा बाबू हां सब कला से जे छै से हमर बेटी पूर्ण छै सब दुनिया में एके गो बेटी है जेना पूछै हम पूछथिन आ ई जत्ता तक कहल के बाबू हम पढ़ब तत्ता तक पढ़ाई पर हम जे दिमाग लगेने छियै जहाँ तक मन होतौ तहाँ तक पढ़िया तू हेलो हेलो हां की भेल जान फोन किया न उठाबै छियै तोरा हाले बजे छखन कहने छले हमर घर में कुटुम आयल छै रखू मामा सब हमर आयल छै कथी देखै छियै कोनो बात नहीं बात कऽ सकै छी कोनो दिक्कत नहीं छै बौआ की पसंद हो आय बौआ हे सादा है सादा जिंदगी भर के सादा है ओकरा यहाँ नीक जका जे है देखू देख हाँ। जे तोरा पसंद रहतो उहे हम करबी तोरा पसंद हो तो कह के बात आगे चलिए हम मिलाबै छै समझी त किछ पूछियो ने हमरा बेटी से दाय हां की नाम भेल लाजो लाजो देखियो ढरा बाबू बड़ सुंदर नाम है अहाँ बच्चा के प्राणी के मेल से नाम रखलिए बुझलिए हेलो हेलो डार्लिंग बुझे आबे बार बार अहाँ कॉल किया ते करै छी डार्लिंग मेन छै जे 5 मिनट बतियाउ ने अहाँ फोन बेर बेर किया काटि दै छियै ने बात बुझू हमरा घर में मामा सब आयल छै कहलहुँ ने अभी कुटुम सब आयल छै कनि रखू फोन हम करब अहाँ के अपने फ्री भऽ कऽ ठीक छै रे तू जे हुरार जकाँ उठि के भागि आबै छी किया आबै छी हां बाबू तू है ना कहलो जिंदगी भर के सादा छै सादा तो एखने न देखबै रे जिंदगी भर के सादा कहने चलियो तो कुर्सी पर बैस के नहीं देखबी हां तो हुरार जकाँ जांच पड़ताल करै छी जांच पड़ताल चलो तो बस अंठना आयल छै निक से रह चुना लाजी रे जहिया से अपना बच्चिया के ऑनलाइन पढ़ाई शुरू करबेलियै हां हां बुझियौ घड़ी घड़ी खाली फोन अबै मास्टर के कहियो न बुझलियै की भेल तू की कहि रहल छी केकर तोरा कहलियै रे मोबाइल एखन बंद करै ला कहाँ ककरो फोन आवे टीचर के फोन नहीं हेतै स्कूल से घड़ी घड़ी सरकार जे है लॉकडाउन लगा दै है हम तोहर माई छियौ ने हम कहबै जे हम लाजो के माई बोलै अंग्रेजी बजै है टीचर टीचर अंग्रेजी बजै तू अंग्रेजी तोरा बजे आबै हो जे तू भौजी के दही भौजी त केने अंग्रेजी भौजी केना एतऽ बाजतै रुक जा हां हेलो कहलियै कि डार्लिंग तोरा नहीं पता छौ कि हम कते तोरा बगैर व्याकुल भेल छियै दूर हमर बात किया नहीं बुझै छै हम खुदे भेल छी लेकिन हम की करू हमरा घर में बहुत लोग आयल या मामा सब हमर आयल या जान पता छै अगर 5 मिनट नहीं बतियाइ छै त मोन केहन भ जाइ छै पता छै अच्छा अहाँ कनी देर रुकू न 5 मिनट ने बस अहाँ 5-10 मिनट और वेट करू की अरे की की अहाँ सब बीच में कर रहलियै रे घड़ी घड़ी केकर फोन अबै है स्कूल से आबै हन काली नहीं आके जे स्कूल से अबै होतै तो ढोरा बाबू तो लेकिन बहुते फोन आबि रहल लेकिन कोनो बातो विचार न होय दे अरे पूरा विषय न ल लेने हमर बेटी vocational physician vocational physics history ओहि के बाद जे भूगोल जैविक विज्ञान ई सब विषय करै है अंग्रेजी संस्कृत मैथिली सब विषय करै है ते दुआरे सब मसरबा के बारी बारी से फोन अबै बुझलौ अच्छा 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 से कते सम्हारतो हां बात नहीं समझ आबे त कहै छै ने मोबाइल ऑफ कर लिया ढरा बाबू हां हां जे पूछे के चले से तो पूछे लेलिए हम लेकिन हमर लड़को कुछ पूछ लेते या बेर बेर कॉलेज से टीचर के फोन आबै छै बहुते फोन आबि रहल ये हां टीचर पढ़ाई करले नहीं ने गेलियै हन ताहि दुआरे 2 दिन से परेशान भेल छथिन हमर टीचर फोन पर फोन करै छथिन अच्छा ठीक कहलौ नहीं घड़ी घड़ी कॉलेज से फोन अबै है अरे की करते की करते बौआ कहलियो कि हम त जे पूछलिए से पूछलिए अब तू हां दोनों बात कर ले आपस में हां बौआ यहां पूछ सकै छी जे दिक्कत नहीं है बैठू एक मिनट रुकू फिर कॉलेज से फोन आबि गेलै रुकू हेलो जान किया ने बात बुझै छी एक मिनट बतिया लियो ने हमरा दूर जान रुकू ना अहाँ 1 मिनट 5 मिनट रुकू ना हम रुकल मामा सब हमर आयल छै सब चलि जेतै आधा 1 घंटा में तब फ्री भऽ के बात करब अहाँ से हम बस कनी देर रुक जाओ आ झाड़ी आय कथी घड़ी घड़ी के फोन आबै के इस कॉलेज से आवे कितने बेर कहिए कॉलेज से आबै है कहीं ना जा अभी देखा सुनी हम करवा रहल छी। तो कॉलेज में सर के देखा सुनी के नाम कहिए हम। ढोरा बाबू कथि ला एते तमसाइ छी? बस बस आ हा हा मास्टरो सब के नहीं बुझै छै ढोरा बाबू। नहीं बुझै छै घटक सब आयल है त एत पर देखा सुनी के बात। अरे मास्टर सब की जाने गेले आ मास्टर सब नहीं न जाने से ओकर की एले है कनो का घर पर। एके बार टुनटुना देलक फोन बुझलियै। अब जब फोने है त बार बार रिंगटोन बजबे करतै। ढोरा बाबू अपना दुनू रात तक गप सरका हेबे करतै। अब लड़का लड़की के गप सरका हो दियो पूछो ना आपस में बतिया लेते बढ़िया रहते। ई सब बात है से पूछ पाछ करियो अपने। बौआ पूछ सकै छ पूछा। जिंदगी के सादा है। हां बिहार कोई के बजा के जे है कोनो बिहार पूछा जे पूछे के हसी। हां हां चलो। की नाम भेल? लाजो। लाजो? हाँ। कोन क्लास तक पढ़ने छियै? सेकंड क्लास तक। अच्छा सेकंड क्लास तक। हाँ। बौआ ई सेकंड क्लास की भेलै? नहीं बुझलो बाबू ना। नर्सरी के बाद जे होय छै सेकंड। ओ नर्सरी के बाद। हाँ। नहीं बीए पार्ट 2 के कहै छै सेकंड। अच्छा अच्छा हां बुझ गेलियै। बुझियौ हम सब की जाने गेलियै हम सब त दसमा क के नहीं। हां दसमा क के दाय बड़मा केला के बाद। अरे सीधा बात बुझियौ कि गांव के स्कूल पढ़ क आ जखने बाजार के स्कूल में चल गेलै तो बीए पास क गेलै। देख ओते त गौरे नहीं करे छै यौ ढोराय बाबू। किया लड़का नहीं पढ़ल छै जे दाय? लड़का पढ़ल है ना लेकिन ओते नहीं पढ़ल है। तोरो त जे छै से जिंदगी के सवाल छै तूहो किछ किछ पूछू ने। हां हे बाबूआ हे पूछ पाछ करू। देखो फेन आबि गेलै प्रिंसिपल के फोन। देखिए ओकरा बार बार फोन कौलिया से। हम छियो हमरा की शक बुझाइया बाबू। चुप बैसल रह चुपचाप। कहै छौ ने फोन के स्विच ऑफ क के रखै ले। हां फोन हम कतला बंद करियो? तोरा से जे किछ पूछलखिन त तूहो पूछ ने। दाय चल जेते ने त मोबाइल खोल लेम ताले बंद क दियो ने। नहीं मोबाइल ने बंद करो फिर प्रिंसिपल हमरा हम बात क लेबै। अहां कथि बात कर? पूछ ने पूछ ने तूहो कुछ पूछ ने। ढोराय बाबू। हां कहियो ना अपना बच्चा के फोन बंद करते यो। हां हमर बेटा गुस्सा है कनते। तोरा की कहै के मतलब हौ? केना फोन बंद कर दिया बाबू? फोन न करे छै प्रिंसिपल के डायरेक्ट ले कहि ना मत देखा सुनी होई है। आप करते त कहि देबे पैसा। फोन टुन टुन आई है त पर हमर बेटा तमसा जात तामस क के चल जात भाग जात त तकरा बाद तकरा देखो। तामस करे के कोन जरूरी है? बेटा के मासा कहियो शांत क के बात करे ई भेलै निचैन से गप सरका करे वाला चीज। आ जुग जमाना खराब है ना घड़ी घड़ी ओका सामने फोन एते त की सोचते। हां ए मोबाइल के बैटरी निकाल ले बाहर। घड़ी घड़ी फोन आवे हो तोरा। हां बौआ पूछ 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 और कुछ पूछे के हो कर क्लियर कर ले। बॉयो फ्रेंड ये ई की पूछे छै? ई कोन सवाल यहाँ के? नहीं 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 है तो कोनो दिक्कत नहीं छै ओना ही पूछ रहल छी। व्हाट्सएप चलबै छियै? हां चलबै छियै। फेसबुक? फेसबुक चलबै। इंस्टाग्राम? हां इंस्टाग्राम चलबै छियै। रील बनबै छियै? हां कते ने बनेने छियै। बाबू चलो बाबू गाना नहीं सुनने छौ बुलेट पर जी जा। कोन गाना रे? कोन गाना के बात करे छै? रील बनी मंदिर के गेट पर जीजा वीडियो बना के डालब नेट पे जीजा। तू की चाहे छो जे हमरो मतलब रील बन के नेट पर चल जाए ककरो दोसर साथ जाए? तू चिंता नहीं कर तू चुपचाप बैस खाली शादी हो दिना विवाह भ गेलो बस बस ओत से रील के काटि देबै से ने वीडियो बनतै आ ने नेट पर जेतै। बस बैठ। की भेलै? नहीं नहीं की गुदुर गुदुर बतियाइ छी दुनू बाप बेटा? बतियाइ छलियै है हमर बेटा कहै छलै बड़ सुंदर है लड़की बाबू। से त लड़की हमर काठे वाला नहीं है बुझलियै की नहीं? एके गो दर दुनिया में भागवंती गुणवंती बेटी हमर है का लाजो। कथी नाम यहाँ के? प्रशांत कुमार अहिया पट्टी नानी गांव भेल चंदन पट्टी। कथी करै छियै? हम गोइठा कंपनी में बिजनेस करै छियै। अच्छा व्हाट्सएप चलाबै छियै? नहीं नंबर व्हाट्सएप के चलबै छियै व्हाट्सएप नहीं चलबै छियै नंबर छै व्हाट्सएप। फेसबुक? फेसबुक चलबै छियै फोटो नहीं अपलोड करै छियै। अच्छा इंस्टाग्राम? हाँ ऑर्केस्ट्रा चलबै छियै। ऑर्केस्ट्रा? हाँ ऑर्केस्ट्रा। हाय हाय चोला कहली ई बात की सुन लियो रे ई बात रे छी अहाँ के बेटा और के चलबै है हे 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 ओका जुबान फिसल के रे ई के बात देली ई के बात देली तू। हाँ चलबै छलियै आब तऽ बंद कऽ देलियै। ओ बंद कऽ देलकै ढोरा बाबू बुझलियै बंद कऽ देलकै बहुत दिन पहिले। फरिया के न कहतै कि हम धंधा बंद कर दिया कोई और कैसे चलबै छलियै हम ना चलबै छलै चलबै नहीं आब। ओ हाँ तऽ ढोरा बाबू हाँ कहलहुँ 23 तारीख के दिन ठीक रहतै। अरे 23 के रखू 22 के रखू चाहे 24 के रखू जे दिन अहाँ कह देबै सब बुझो फिक्स है। नहीं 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 23 तारीख के शुक्र दिन पड़े है तै दुआरे सोचने छलियै शुक्र दिन के बढ़िया है। ठीक है दिन अहाँ चूज केलियै। केना करै छी ठीक से बैसू ना। नहीं नहीं वएह कहलियै अच्छा से बैठू ना दाइ। यौ कहलहुँ समझी जाहि दिन के दिन कहै छथिन तऽ वएह दिन के रह दियौ ने। वएह दिन हम मान लेलियै कियाकि संतोषी माता जे वएह दिन चना खाइ छथुन फूलल वाला। हाँ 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 तऽ लेन देन में कहलहुँ ढोरा बाबू हाँ गाड़ी लड़का के मन पसंद दऽ देबै बुझलियै। हाँ गाड़ी कोन मतलब जे ई वाला टीवी चलतै लूना। ओ केना बैसै छी ठीक से बैसू ना। नहीं वएह कहलियै कुर्सी घसका के बैसू ना कानी ओने उमर मच्छर काटे छै हमरा एतऽ मच्छर नहि घसका के बैसू। साँझ पड़ि गेलै ना। बौआ कोनो दिक्कत भऽ रहल छौ की? नहीं बाबू मच्छर काटि रहल छै वएह लए घुसकै छियै तऽ कहै छथिन कथी लए घुसकै छियै। आहा हा घुसै घुसै मच्छर कटै है। हाँ हाँ देख देख तऽ कछुआ अगरबत्ती किए ने साथ में नहीं लिए आय एतऽ सैया दही के जे भैंसी सब ओहि बगाछी में बान्हि दै है आ ओकरे डांस मच्छर सब चलि अबै उड़ि कऽ आ आदमी के काटि लै है जेना यहाँ के बेटा काटि लेलकै। है तऽ बगल में किया बान्है छी महीष सबके? बान्हि दै है कहै की जे तोरा बाप के बौआ केन बैठे छथिन तऽ बौआ कन घसै के बैस जइह घसै के। हाँ हाँ हेलो अहाँ गाँव के चौक पर आयल छी आउ ने एतऽ। बाप रे अभी चौक पर किया आयल छी मामा आयल देख ले तऽ अहाँके अभी अहाँ चलि जाउ हमरे बुझलियै। ये मोबाइल जल्दी रखना गे भी बात भऽ रहलै हन। स्पीकर ऑन करू तऽ स्पीकर पर ना अहाँ अपन फोन ऑन करै छी अपन फोन नहीं नहीं लाउ ना स्पीकर ऑन करू ना। ना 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 हमर बौआ सही कह रहल है। स्पीकर ऑन करू स्पीकर पर दियौ। एखने नहीं नहीं अरे मास्टर साहब के फोन एते तऽ हम उ सब सुनबै ना। बौआ फोन एतो तऽ उठैया तू। हाँ बाबू आप तू उठैया अपने आ स्पीकर पर दिहे। ठीक छै बाबू ठीक छै। अरे मास्टर के फोन रहते तऽ अपना सब किया नहीं सुन सकै छी आवाज? की क्या सुन सकै छी? अरे बा आ ऊपर हाइए के बारे में न कोनो बात करतै। हां उठाबू फोन आब रह दे ना फोन। नहीं नहीं लिया तखन से फोन उठेलियै ना आप सबके सामने न। हां हां उठाओ साइलेंट कर नहीं उठाबा साइलेंट नहीं बेटी के कहियो फोन उठाबै ला। उठा हमे उठा लै छी। नहीं नहीं अहाँ नहीं बेटी के कहियो अहाँ तू क्या उठाबी के दाई उठाओ उठाओ फोन स्पीकर ऑन करू स्पीकर ऑन करू मास्टर के ना बात सुनतै रखना। नहीं नहीं स्पीकर ऑन करू कोनो बात नहीं मास्टरो का बात सुन लेबै की कहै है। रखना रखना एगो बात कान खोल के सुन ले तू केकरो से अगर बियाह करे के कोशिश कली ने जकरा तू बियाह करबी ने और उठा उठा पटकबी ओकर बाप के तो गोली मार देबी हम। बाप रे बाप आप सुन बाबू मास्टरवा रहे कि लभरवा रहे आप सुन लियै? हाय मास्टरवा होतै आबू नहीं दिमाग बकवास करै छी। हाँ हमरा ठकि रहल छी चुतिया समझै छी। मास्टरवा रहे कि लभरवा रहे? क्यों ढोरा बाबू अहाँ तऽ बाजबे नहि करू अहाँ नहि बाजू एते बड़का कहानी के अहाँ घर में चुपेने चलू। हाय हाय एको बेर अहाँ बतेलू ना हमरा। या समझी की भेल अहाँ किया गुस्सा गेलियै? कहलकै जे करतै बियाह ओकरा उठा उठा पटकबै मतलब हमरा मेहमान हमरा बाबू के तऽ कहलकै सीधे खड़े खड़े गोली मारि देतै। मेहमान हिनका सुनै में गलती भऽ गेलन। गलती अहाँ की बुझै छियै ढोरा बाबू? हमरा घर से दू दू गो जनाजा निकले। हाय अरे यहाँ सबके नहीं कहने होत कहीं महीना वाला पैसा होते बाकी रखने तें दुआरे धमकी दऽ रहल छलै। अरे बाप एते बड़का साजिश बाबू हे भगवान सच में घोर कलयुग आबि गेल घोर। चल बेटा खबरदार रिश्ता के बारे में बाबू चल चल बाबू आब हम बियाह नहीं करब। हां हां चल चलो एहन अन्याय नहीं करियौ सरकार। छोड़ बौआ का समझाइए दै छी। अरे हमर बेटी के केना हाथ पीला होतै यहाँ छोड़ के चल जेबै तऽ। चुप अहाँ सब चुप। उजला धोती आ कुर्ता मारला से काम नहीं चले कान। ऐसे लोग निक नहीं कहत अहाँ के। पहले बेटी के संस्कार सिखाओ संस्कार। अरे हम की जाने गेलियै जे मोबाइल दऽ देबै तऽ एहन बदमाशी करतै। आइ हम तऽ कहलियै बेटी हमर ऑनलाइन पढ़ाइ करतै आ ताहि दुआरे किस्त उठा कऽ मोबाइल जे किस्त पर लऽ कऽ देलियै 15,000 के जे ले बेटी ऑनलाइन पढ़ाइ कर आ उ दोसरे पढ़ाइ करै छलै। हमरा तऽ कुछो नहि पता लगलै। हिनका हम प्यार पकड़ै छियै जे भेलनि से माफ करथिन। आब हमरा बेटी के रिश्ता जे स्वीकार कर लेथिन नहीं तो सब नहीं जान पूरा गांव में सब हल्ला हो जेते। चुप अहाँ सब चुप। 5 हाथ का मोबाइल दऽ देलियै बेटी के कुमार बेटी के है हम मन चस्का देलियै। आब कहै छियै नहीं करी बियाह कर ले है नहीं बाबू 75 गोरा सब जे बियाह चल सब तोरा चलते भेलौ सब तोरा चलते। आइ तू छवि के चढ़ा बढ़ा के रखने छै। आइ तू कहले जे ई कर ऊ कर ऊ कर सब बात में तू ही जे टांग अड़बै छै। हम तऽ कहियै कि बेटी के दै छी ऑनलाइन पढ़तै जे आगे बढ़तै। हम की जाने गेलियै छौरी एना मोबाइल दऽ के 75 गोरा के आ तकर बाद कहलियै बात करैत रह छड़ा मर्दबा से। चल बुआ चल घुमा बैठ या छुआ दी बैठ हमर पाग नहीं ढोरा बाबू रखलिए सरकार आप नहीं हम रुकाओ। अरे हमर पाग के लाज रखू ना ढोरा बाबू आप नहीं रुकाओ तो नहीं रुकाओ। नहीं बाबू बियाह नहीं करब हम तुम्हारे रह जा बियाह नहीं करब घर में। चल बुआ तोरा दोसर ठन हम बियाह करवा चल यो नहीं बाबू बिल्कुल नहीं ढोरा बाबू छोड़ुआ यो समझी चल बुआ चल चल बुआ या छुआ दी बेटी हम छै नहीं मालक सब चीज बर्बाद कर देली ना तू कर देली ना बर्बाद। तोरा कुर्ती लाज शरम नहीं भेलौ जब बाप के पगड़ी तू नीचा कर देलही। आय पहले ने तू कहती रहा जे गे my हमरा ई तरह के बात छै तो हम रिश्ता वाला के नहीं हम दूरा पर बोलतिए रहे। हम घरे में तोरा सबके कह देलियै हम बियाह नहीं करबै। गे कोला छनी त तू कुमारे रहती गे। हम कुमारे रहती हम कुमारे रहती और 15,000 के मोबाइल किन के the दियो न के तोरा मन पर काम। बाप रे की की सपना हम देखने रही जब बेटी के पढ़ा लिखा के एकटा ऑफिसर बनाईती आ सही कुल में दाग लगा देलक हमर मर्यादा मान के जे पानी में डुबा देलक। देखी तो ए बाप के मुंह देख बाप के इज्जत देख। कनिया अहाँ जे कहै छै जे 15,000 के मोबाइल किया देली हम की जाने गेलियै जे हमर बेटी एते बड़ा जे छै से शरारत निकलतै एते बड़ा जे छै से हानि पहुँचैतै। हँ ओते बड़का के झाड़ि दौ एकरा ओते बड़का रिश्ता रे ठोकरा देलकै। आइ कते खानदानी छै चुनालाल बाबू हाय ओते बाप रे बाप बिजनेस वाला दमाद एहने एहने बेटी सब होय बाप मां के आंख में धूला झोंके वाली एहने एहने बेटी सब। बाप रे आप जिंदगी में लगे छै शादी हेतै कि नहीं हेतै। आप खा खोताओ अब कहीं कुमारे घर में बैठताओ नीक लागे है दाई सब। देख ले सब्सक्राइबर बाबू आई केहन केहन बाल बच्चा हो जाए जब बाप माँ के नाव हंसत कोला तैयार भ जाए। बुझलिए हम तो मोबाइल एहि दुआरे खरीद के देलिए जे हमर बेटी ऑनलाइन पढ़ाई करतै पढ़ लिख के कुछ आगा बढ़तै आ से देखियौ बापे माँ के जे नाव हंसा देलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी मोबाइल सहियो छै तऽ गलतो छै। ओकर अगर सही उपयोग करै छी तऽ जिंदगी सवर जायत आ यदि गलत उपयोग करै छी तऽ जिंदगी बर्बाद भऽ जायत।